छोटो छौ ले तू सुता पकड़ हम चढ़ चढ़ के तोड़ दै छै। तू बड़को। घेरा छै, घेरो तोड़ दिए। भिंडी भाई तो घेरा भिंडी के तरकारी एकदम नीक लागे। आ तथी तोले दिए ये। कते तरकारी और सब कहियो कि नहीं ले। ए ठिला वाली। एहिमे छौ। ए ठिला वाली तथी तोले दिए। भिंडी तोड़ै छै ये ले। भिंडी ठिली ले देव। आ हाँ हाँ गाछ तू तो ए भिंडी के तरकारी करबा। हमे छोट छियै से, हमे छोट छियै से यहाँ हमरा सीढ़ी लाबि देबै आ? हमने था भिंडी के तरकारी। कथी खेबै? दो तरकी तो लाइब दिया। कथी खेबै? बाजार से। कथी के मासु? कते नीक आदमी दिए। आइए। हैं? भिंडी नहि खेबै तऽ कथी खेबै कहू हमरा? ओहिमे छौ दीदी। आ पलोल। पलोल। हाँ लबता तोबी। हाँ। लव कप। आना आ सुनू ने। देती ओल। देसी ओल आ विकासी ओल से बुझै छै हमे। देसी मुर्गा। माछ ओल लाबू, मांस लाबू, माछ मांस जे होइए ने, कोबी आइ काल्हि 200 रुपया बाजार में कोबी छै, से सब लाबू, महगा महगा तरकारी सब लाबू, बुझलियै? हाँ। तोड़ि भूजि के से किछन छनर मनर करके एक थारी के देब ओकरा। अते गा। हाँ, लाबू ने। लाबू ने। हम दोस्त अपन देबै। अपन बाड़ी के तरकारी नहि नीक लगै छै ने, मुँह कहै छै जाउ लाबू के बाजार। उ देते ना हम बढ़िया तो तेल देबै ना। हाँ। एथु न ये। हाँ कहू ने ये। तब भिंडी तल बढ़िया तो तोल ओकरा तलबै बुझबै ना। हाँ। तऽ हम तुम के खेबै, तुम के खेबै ताल के। हाँ, अखन तऽ अतबे टा के पेट छौ और अतबे टा अते टा के ढोर पूरा। जानु। आ पैसा दिए ना हमरा नहीं दे पैसा। यही सन के मर्दबा के कहै छै मौगी कमाइ मुनसा ढेंग सन के हो, खा खा के एते टा के पेट गारू माथे बाहर करै छै, कमाइ लए नहि सकै छै, कमेबै तब आनबै कि हमरे आरके कमा के देब आनबै? अहाँके बाबू आबत काल देने तला 5000 रुपया। हाँ। ओहिमे तऽ पान तऽ दए दिए ना ओल का आ देती मुर्गा लाबे। हाँ। अपनो के केवल हमर बाबू कते पाँच नीक हजार लागते। हमर बाबू 5000 देने छल तऽ अहीँके लागी कते नीक लागै छै। तऽ हमरा नहि देलकै, ऑल दमे अथी टकला देलकै। तऽ ऑल दमे नहि छै तऽ बेटी छै ने तकरा देलकै बेटी के, यहाँ के लागी नहि। दमाइए नहि लगतै तऽ बेटी के घूल हेतै। घूल नहि हेतै तऽ कथी पूजा हेतै, घूल कथी नहि हेतै? हैं तोली बहिनी ते तै ने तू अपना दीदी का हाल दाम ले तो पाला तल ले तोला दीदी। कंजूस अभिनाजू जा अते से। हैं आ पान तऽ टका लेबै ना, एक तऽ टका काहो को भूत अथी आ दे। ककरा से लेबै 500? अपना दीदी के लिए ना। नहीं लेबै हम। नहीं लेबै? ए सुनू ने ये। कथी कहै छै ये? हमला देते ना। हाँ। 2 दिन का बाद पैसा एते। हाँ। तो हम आके दे देब। आ हमरा बड मन पड़ि गेलै। 2 दिन के बाद में पैसा आयत? हाँ। तऽ 2 दिन के बाद में खायब ला। आ हमरा बड मन भए गेलै देती कोबी ताकि। ढील यऽ? आ? एहिमे दिल बीमार मौगी जकाँ मन बौआबैया। खाय के मन पड़ि गेलै तऽ एहिमे दिल के कोन गप तऽ? खाय के मन पड़ि गेलै तऽ ओते कमाबैया ला मन राखू ने। पेट तऽ निकलल जाइ छौ, आब कते निकालबिहे? ये तोली बहिनी ई तऽ एक तऽ छोट मोट छलै के छोट खिड़की का मोत ना गेल भए गेलै, ई तऽ तम तऽ ई तऽ 49 हाथ भए गेलै। यहाँ हम छै 5 हाथ के। लागै छै आखन छै। यौ जीजाजी लागै छै प्रेग्नेंट भए गेल छै कि की? पेट तऽ निकलले जाइए। तऽ तल पतल की। अरे ओने तऽ आबि कऽ ऊपर तक कऽ लेतै। अने ओने घरमे। अचार खाइ लए मन लागैया? मैं तल के लिए मिल नहीं गया। मुर्गा के माछ खाइ लए मन लागैया? हाँ तब पक्के गाय, कथी कथी कहै छी गे? कथी कथी कहै छी ओकरा? कहलियौ कि जीजाजी के ना पेट में ना बच्चा छौ बच्चा। भिनाजू के कहू एहन एहन बात कहता। हाँ, तऽ भिनाजू के नहि कहबै तऽ ककरा कहबै? जिसका वाला एकेटा तऽ दुनिया में हमरा। हे हँसी केहन लगै छै एकरा? कने खराब गप कहै तऽ एकरा रसगर कते चहटगर लगैत रहै छै सुनै ले, आ कमाबै लए सकबे ने करैत रहै छै। ई शरीर के अते ई अथी जकाँ जे छियै। सब खेत के धान तमा लेलियै तऽ आब तऽ तमेबै। दीदी हम जाइ छियौ। धान कमा लेलियै आ कमेबै धान नहि? तोड़ल। धान तमेलियै तऽ तमेलियै ने। जोड़ै हिया कतौ कतौ घेरो हेतौ से सब। ए सुनू ने। हाँ। दुइये टा रुपैआ दिअ। दुइये टा कथी करै? दुइये टा। दुइटा आइ काल्हि के जमाना मे 2 रुपया के कथी होइ छै? दुइ था, दुइ था। क्या से? दुइ था। दुइ से? आँ? एते पौआ मोथ लए लेबै। कहिया हमरा कमा के देलियै अहाँ 400 रुपया जे 200 अहाँ राखि लिअ आ 200 हमरा दऽ दिअ। आब काल्हि तऽ थूल उतलबै हम तमाय लए। तऽ हमहूँ परसो से देब ला। नहि देबी रुपया? बुझारि छियै ने। नहि देबी ना? नहि। ठीके छै तोरा देख लेबो मोदी। हमहूँ हमहूँ देख लेब मुनसा। देख लिए। देख लो। हम देबो तऽ एबो नहि। नहि या। नहि रा। नहि। पक्का? पक्का। ले ठीके छै हम दै दियौ। जो न खाइ बेरमे अधौकी आड़ीसँ साड़ीके मन होइत रहै राक्षस जकाँ सौँसे हटिया बाजारके हमही खा ली आ एकरा कमाइ बेरमे देहमे घुनाठी पकड़ने रहै छै बजर खसुआके।